यानी तोहर कहे के मतलब छौ जे खखरी आईफोन खरीदलकै ये तो हम ओकरा अरेस्ट कऽ लिए, सएह ने? हाँ। भाई लेकिन आईफोन खरीदे लेल अरेस्ट किया करिए भाई? आईफोन खरीदनाइ ओकर लोकतांत्रिक अधिकार छै भाई। रौ भाई, बाबा साहब के द्वारा लिखल संविधान हमरा आईफोन खरीदे के अधिकार दैया और ई अधिकार हमरा से क्यों नहीं छीन सकैया। ककरो बाप के हिम्मत छै त छीन के देखाबो ई अधिकार हमरा से। रौ भाई, सही त कह रहल छौ। लोकतांत्रिक अधिकार छै, लोकतांत्रिक अधिकार छै, मान लो, हम अहाँ के बात हम मान लो, मुदा कोन संविधान में लिखल छै जे किडनी बेच के आईफोन खरीदू? की? हाँ सर, किडनी बेच के आईफोन लेलकै ये। कोन संविधान में लिखल छै जे किडनी बेच के आईफोन नहीं ला सकै छी? सार करिया, हम यह पर ओहि दिन तोरा दौड़ा दौड़ा के एनकाउंटर करे वाला रहियो। आब की भेल? अरे भाई, आब ओ किडनी बेच के आईफोन खरीदे या आँख बेच के आईफोन खरीदे, ओहिसँ तोरा की लेना देना छौ यार? अपना से मतलब राखल कर ना, दोसर के काज में की टांग अरबै ने फिरे छै जे छै से। अरे भाई, ई हमर किडनी बेच देलक एगो। की तोहार किडनी राव? अराव बाय। हाँ, ई सर हमर एगो किडनी बेच के आईफोन लेलक है यार, की कहू, हम परेशान छी। राव बाय। अरे खखरे, हमरा लग और कोनो चारा नहीं बचल। Oh no! हम की करतौं से कहू? मतलब? अरे भाई, हमरा अपन गर्लफ्रेंड काली चरनी देवी के आईफोन गिफ्ट करबाक छले, ताहि दुआरे एकर किडनी निकालि कऽ बेच देलियै। ओइ माँ। रौ बाय, तो सार अपन किडनी बेचता ना, बेचारा करिया के किडनी किया बेच देली? एक तो ओहिना ही मरल छै आ ऊपर से तू एकर किडनी एकर बेच देली और मर जेतै आबी त। आब अपन किडनी बेचैत कनी डर भेल। Oh no! ताहि दुआरे एकरे किडनी एगो बेच देलियै यार। अरे करिया, त तू एकरा संगे गेले किया जे किडनी बेच देलको यार? एहन काज किया केले? अरे हम कतौ नहीं गेलहुँ, हम हमेशा घरे पर रहै छी, हमेशा। अरे भाई, त तहन किडनी केना बेच देलकौ? वे तऽ नहीं पता लागल ने कि सर कखन किडनी निकाललकै आ कखन बेचलकै से। हम तऽ हमेशा घरे पर छलहुँ, हमरा पतो नहीं चलल यार। हमरा समझ में नहीं आबि रहल अछि किछो, हमरा शुरू से फरिया के कह सबटा बात। एक्चुअली काल्हि राति में हम मार आ रोटी खा के सुतलहुँ आ भोरे उठलहुँ तऽ पेट के नीचा देखै छी उज्जर रंग के एगो पट्टी लागल छलै। अच्छा। तऽ हम कहलियै भोरे भोरे डॉक्टर लग गेलहुँ, डॉक्टर कहलियै देखियौ तऽ ई पट्टी कथी के लागल छै यौ? तऽ डॉक्टर कहैया जे छै से अहाँ काल्हि भोरे रातिमे जे छै से किडनी निकलबेले छलियै ने, तऽ ताहिके पट्टी लागल अछि। तऽ हम कहलियै भाई किडनी तऽ हम निकलबेलियै ने, सर किडनी केना पार भऽ गेल सुतले सुतले? बामा किडनी निकालि लेलको? हाँ यार। ओना दहिना कात वाला किडनी ऐसे नीक निकालि लैतो तऽ ज्यादा पैसा भेट जैतो, आईफोन 13 मैक्स प्रो आबि जैतो। वएह कोशिश केलियै यार, मुदा दहिना कात वाला एकर किडनी पहिले से डैमेज रहे। है, एक मिनट, अहाँ चुपचाप रहू। सबसे पहिने कागरी तू ई कह जे किडनी निकाली ही कखन? सार के तू कखन किडनी निकालि लेली रौ? हाँ। ई भरि राति अपन घर पर छलैया आ एकर घरक गेट पर एकर बाबूजी पहरा दै छै, तऽ एकर किडनी निकालली कतऽ और केना निकालली से पहिने कह हमरा। हमरा समझ में नहीं आबि रहल है किछु, हमरा बात फरचिया के कह यार। एक्चुअली ई सीक्रेट छै, ई बात हम नहीं कहि सकै छी। देखै छी लाठी में तेल लगा के तैयार छै हमर इंस्पेक्टर नी सब, हमर एक इशारा पर पीठ लाल कऽ देतौ, नहीं तऽ चुपचाप बात सार खकरी। एक्चुअली 3 दिन पहले एकरा घर में घुस गेल रहियै आ वएह दिन से एकर पलंग तर में नुकायल रहियै। आ राव पाए, मतलब 3 दिन से एकर पलंग तर में नुकायल छलही भूखले प्यासले, ओकर बाद की भेलै राव? ओकर बाद 3 दिन से मौका के तलाश में छलहुँ आ काल्हि राति में एकर मार भात में नशा वाला सुइया मिला देलियै। रबाय, एहन सातिर दिमाग, अब यह सातिर दिमाग जेल में लगब यह सार। अरे आओ आओ रानी मुखर्जी, अहाँ के देखे ला त हमर नैन तरस गेल यार। मतलब हमर कहे के मतलब चला जे अहाँ लेल हम सातिर क्रिमिनल के पकड़ के रखने छी। देखियो, खकरी नाम छै, ए बेर जबरदस्त केस हाथ में लागल है। एकरा तऽ चिन्है छियै हम, ई खखरी के। यार, परसुए पकड़ि कऽ एकरा हम मरलियै। से किया? एक्चुअली ई अहाँ घर के 4-5 दिन से चक्कर लगबै छले, तऽ हमरा शक भेल, तऽ हम धऽ देलियै 4-5 हाथ। एरो सार ककरी, हमर घर के चक्कर किया लगबै छले 3-4 दिन से? से पहिने कह, एकर जवाब दे आप पहिने। एह, आब छोड़ू ना। है, कथी छोड़ू रे? कथी छोड़ू? चुपचाप बाज, नहीं त मुंह में लाठी उड़ाइट के प्राण ल लेबो सार। जल्दी बाज। एक्चुअली हम करिया के किडनी निकालला के बाद अहाँ के किडनी निकाले के फेरा में छलहुँ। राउ पाए, से किया रे सार? अरे, बेनी पट्टी वाला डॉक्टर साहब कहने रहे जे पुलिस वाला किडनी बड महग बिकाय छै। राउ पाए, तो सार करिया के किडनी त निकालिए लेली, ओकर बाद ओकर करिया के किडनी के निकालला के बाद तोर हमर किडनी के कोन जरूरत पड़ गेलो रहो? एक्चुअली हमरा दू गो गर्लफ्रेंड अछि आ दोसरो गर्लफ्रेंड के आईफोन देबाक छल यार। रहो पाए, ई सार, रुक। ए इंस्पेक्टर नी, जे जे इनकाउंटर के तैयारी करू। जे छै से आई जे छै से 10 के 10 टा गोली एकरा, 12 गोली हम एकरा ठोकबै। आई इनकाउंटर के तैयारी करू आइ।